लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। नवदुर्गाके किया पूजा करै छी से नवदुर्गाके बारेमे, नौ रूपके बारेमे कनिक कनिक हमरा तऽ अबैए नहि किछु, लेकिन अपने सबके हौसलासँ कनिक कनिक हम शॉर्टकटमे अपने सबके बता रहल छी जे नवदुर्गाके पूजा किया करै छियै, के के छथिन, की की केलखिन, से अपने सबके बता रहल छी। हमरा तऽ किछु नहि अबैए, हम तऽ अनपढ़ गमार छी, हमरा अबैए किछु नहि, लेकिन माताके कृपासँ माताके दृष्टि बनल रहै छनि हमरा पर कनिक। आ माताके हमर छथि कुलदेवता माता, हम हृदयसँ माताके लगा कऽ छथि, हमर इष्ट छथि माता, हमर माते सब चीज छथि। तऽ माताके बारेमे बता रहल छी, नवदुर्गाके बारेमे से सुनू। नवदुर्गा जे अबै छै तऽ प्रथम शैलपुत्री। शैलपुत्री के छथिन? हिमालयके बेटी छथिन। हिमालय शैल माने की होइ छै? पर्वत, पर्वत राजके बेटी छथिन। मैना हुनकर माय छनि। प्रथम शैलपुत्री। शैलपुत्री जखन जन्म लेलखिन हँ, माता शक्ति स्वरूपा जे छथिन से जहन दहन भऽ गेलखिन हँ तऽ शैलपुत्रीके जन्म भेलनि हँ। तऽ शैलपुत्री छथिन बहुत सुन्दर पार्वती माता जे छथिन, हुनकर मैनाके बेटी, पर्वत राजके बेटी छथिन शैलपुत्री। हुनका दूटा हाथ छनि, हुनका शैलपुत्रीके 4टा हाथ नहि छनि। शैलपुत्री बहुत सुन्दर छथिन आ छथिन एकदमसँ। तऽ शैलपुत्री भऽ गेल पहिला दिनके, तऽ शैलपुत्रीके पूजा होइए। द्वितीय दिन, दोसर दिन भेलखिन ब्रह्मचारिणी। ब्रह्मचारिणी जे छथिन से ब्रह्माजी हुनकर उच्चारण कऽ कऽ तखन हुनका प्रादुर्भाव केलखिन हँ ब्रह्माजी अपने। द्वितीय ब्रह्मचारिणी, तऽ ब्रह्मचारिणी छथिन, तपस्या करै छथिन ब्रह्मचारिणी बनि कऽ। माता जे छथिन जखन पार्वती शैलपुत्री जन्म लेलखिन हँ, आब ओ गेलखिन हँ तपस्या करऽ ला, तऽ ब्रह्मचारिणी छथिन बनल एकदमसँ। ब्रह्मचारिणीके पूजा करै छै द्वितीय दिन, द्वितीय ब्रह्मचारिणी। तृतीय चंद्र घंटो, घंटिका भगवती जे छथिन से घंटिका भेलखिन हँ तेसर दिनके। ओहो जे छथिन से तपस्येमे लीन छथिन। चित्र घंट घंट कुष्मांडे चतुर्थे, कुशसँ जन्म लेलखिन हँ माता, कुष्मांडा हुनका नाम छनि। बहुत सुन्दर छथिन। ब्रह्माजी हुनका जन्म ले देलखिन हँ, कहलखिन हँ सब देवताके, सब देवताके शक्तिसँ जन्म लेलखिन हँ कुष्मांड। पंचमो स्कंद मासनी, अष्टकंद, अष्टकंद छथिन हुनका, अष्टकंद एकटा छलखिन हँ, स्कंद मासनी माता ब्रह्माजी जन्म देलखिन हँ हुनका, स्कंदनी माताके। आ माता जन्म लेलखिन हँ आ सब देवता सब हुनका स्तुति करै छनि। माताके सब चीज दऽ रहल छथिन गहना। इन्द्र जे छथिन से अपन वज्र दऽ रहल छथिन, जते वरुण सब छथिन से गहना सब दऽ रहल छथिन, ब्रह्म कमंडल दऽ रहल छथिन, तीर दऽ रहल छथिन, केओ धनुष दै छथिन, विष्णु भगवान अपन चक्र दै छथिन। ब्रह्माजीके कहै छथिन जे अहाँके संसारमे कोनो मनुष्यके खायवला कोनो जे पशु पंक्षी जे मनुष्यके मनुख खा जाय से अइ, कहलखिन हँ सिंह अइ। सिंह माताके सवार होवला हुनकर वाहन दै छथिन, सिंह पर सवार छथिन माता, सिंह वाहन हुनका दऽ रहल छथिन। कहै जे छियै सिंह वाहिनी, तऽ माताके स्तुति करै छथिन। या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेसँ संसित नमस्तस्तै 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 नमो नमः। सब देवता सब मिल कऽ स्कंदमाष्टमीके माताके एकदम सब देवता माता सब मिल कऽ सब हुनका स्तुति करै छथिन। सब गहना गुड़िया जतेक छनि हुनका दै छथिन, सजऽ धजला चुन्दरी, लाल चुन्दरिया। माताके रूप अनुपम रूप छनि स्कंद माताके। षष्ठी कत्यायनी, कत्यायनी देवी जे छथिन से कुमार छथिन। कत्यायनी जे छथिन, कात्याय नामके एकटा मुनि रहथिन, ओ रहथिन ब्रह्माजीके तपस्या केने, बहुत बड़का तपस्या केलखिन, वरदान मंगलखिन जे माता जगदम्बा हमरा पुत्री रूपमे आबत। तऽ ओहो कुमारे छथिन कत्यायनी भगवती। कुमारी गौर जे पूजाइए से कत्यायनी भगवतीके गौर पूजाइए। कत्यायनी भगवती प्रसन्न भेलखिन आ हुनका कोखिमे जन्म लेलखिन, तऽ हुनकर नाम कत्यायनी पड़लनि। कातिकमे जे छठि पूजा करै छी से कत्यायनी भगवतीके पूजा करै छी। जखन कृष्ण वर मांगऽके लेल गोपी सब सेहो कत्यायनी भगवतीके पूजा केने छथिन। माता सीता माता जे छथिन से कत्यायनी भगवती गौरीके पूजा केने छथिन। गौरिये रूप छथिन, लेकिन कत्यायनी रूपसँ हुनकर नाम, कत्यायनी नाम हुनकर पड़ल छनि विख्यात, षष्ठ कत्यायनी। कत्यायनी देवीके अपने सब पूजा करै छी। आ तखन सतमो काल रात्रि, कत्यायनी तऽ पूजा भऽ गेलनि हुनकर, सतमो काल रात्रि। काल रात्रि जे छथिन, जखन महिषासुर सूर रक्त बीज शुम्भ निशुम्भ सब जे छलखिन हँ से धूम्रलोचन तब हुनका सबके जे मारलखिन हँ माता, तऽ महिषासुरके रूपमे हुनका अपना पतिके दर्शन भऽ जाइ छनि, जे पूर्व जन्ममे छलनि हँ हुनकर पति। आब कहलखिन, हम कोन उपाय करू? महिषासुर बड्ड बलवान रहथिन। ओसभ रहथिन पारासँ जन्म लेने, पारासँ काटि कऽ तखन रहथिन जन्म लेने, तऽ हुनकर बड्ड बलवान रहथिन। आब माता कोन उपाय करथिन? कत्यायन कालरात्रि, माता कालरात्रिके जे पूजा होइए, जे सप्तमीके होइए रातिमे, जहन हुनकर आँखि खुलि जाइए तऽ निशा पूजा रातिमे होइए 12 बजे रातिमे। ओ जा कऽ श्मशान घाटमे हुनकर पूजा होइए, हुनका आवाहन करैए श्मशानमे। कैला माता जे छथिन से कालरात्रि श्मशानेमे वास करै छथिन, नहि सभके मारि कऽ श्मशानमे वास करै छथिन। तऽ माता कालरात्रिके जे पूजा होइए, निशा पूजा होइए, तऽ माता मदिरा पान केलखिन हँ। मदिरा माताके निशा पूजाके रातिमे मदिरा चढ़ै छनि, छागर चढ़ै छनि बलि प्रदान। तऽ बलि प्रदान ओ नहि खाइ छथिन, ओ जे अपन सुरक्षा करऽके लेल जहाँ जे बड़का लोक रहै छै तऽ अपन पियैके रखै छथिन, नहि अपने रक्षा करला बाउंसरके रखै छथिन, ओहिना माता अपना गण सबके रखै छथिन, तिनका दै छथिन बलि प्रदान, अपने नहि खाइ छथिन। अपने बलि प्रदान नारियलके, अपने बलि प्रदान कुम्हरके ग्रहण करै छथिन। कुम्हरोके एके छओमे काटल आबै छै कुम्हरके, आ हुनका ग्रहण ओ करै छथिन। आ जे अहाँ जे हमरा सङ्गे रहबै, जौन बनके हम रखबै, ओकरा खाय लए देबै कि नहि देबै? ताहि लए बलि प्रदान जे पड़ै छनि कालरात्रियोके, तऽ सभटा हुनका दै छथिन। ओ माता तऽ वैष्णवी छथिन। माता माता नहि किछु खाइ छथिन, नहि माता अहाँके भाव लै छथि। माता जे अहाँके अर्पण, जे अहाँके मनमे अर्पण करल अछि, तकरा सबके माता भाव लऽ लै छथिन। ई नहि जे भाव ओ नहि लै छथिन, भाव लै छथिन। कालरात्रिके पूजा भऽ गेल। अष्टमी छै महागौरी। महागौरी जे छथिन, ओहि दिन सबके गौरी रूपमे आबि गेलखिन हँ, दुर्गाके रूपमे एकदम अष्टभुजा वाली आबि गेलखिन हँ। सुन्दर एकदमसँ कुमर छथिन, मुँह बन्द छनि आ सबके वरदान दै छथिन। 11वां अध्यायमे जे छनि से सबके माता वरदान दै छथिन। ताहि लऽ कऽ अष्टमीके जे खोँइछ भराइए तकर बहुत महत्व अइ। माता गौरी छथिन, अहाँके मोनमे जे भावना अइ, जे कामना अइ, से अष्टमी भगवतीके अनिशा पूजाके रातिमे अहाँ जे माताके कहबनि, ओ जरूर अहाँके पूरा कऽ देती, जरूर पूरा कऽ देती। हम एकदम कोनो संशय नहि अइ एहिमे। हम अपनेके कहि रहल छी जे माता अष्टमी दिन जे अहाँ कहबनि, जे हुनका वशमे छनि, आब जे वशमे नहि रहतनि से जे मङ्गबनि तऽ सेहो माता पूरा करै छथिन। कनि लेट माताके गणमे देर छनि, लेकिन अन्धेर नहि छनि। तऽ धर्मके सोरि पताल छनि। तऽ माताके अहाँ मनमे कामना लऽ कऽ जे पूजा करबनि, अष्टमीके खोँइछ भरबनि अष्टमीके, आ जे मनमे कामना लेबनि से माता जरूर अहाँके पूरा करती। माता भगवती जे छथिन दयाके मूर्ति छथिन, माता जरूर भगवती पूरा करथिन। तऽ अष्टमी जे छनि ने, नवे दुर्गा महागौरी छै अष्टमी, नवे दुर्गा। नवमीके जे छनि से नव दुर्गाके पूजा होइ छनि। नवमी सिद्धदात्री छथिन, ओ सब गोटाके वरदान दऽ कऽ, नव कन्याके खुआ कऽ, माताके भोग लगा कऽ नव दुर्गाके पूजा करै छी। नवमी, नवमी नवे दुर्गा, नवमीके जे हुनका पूजा होइ छनि से नव दुर्गाके पूजा होइ छनि। नवमीके पूजाके बहुत विधान छै। ओ अपराजिताके फूल जे भेटैए, ओ जे रहैए, की कहै छै से नीला नीला अपराजिताके फूल भगवतीके बहुत प्रिय छनि। ओ हुनका नवमीके कहै छनि ओहि फूलसँ हुनका पूजा करऽके लेल। आ ओ फूल पूजा कऽ लेब आ तखन जे प्रात भेने जे रहत, ओहि फूलके अहाँके तिजोरी जहाँ अइ तहाँ पोटली बान्हि कऽ अहाँ धऽ लेब, अहाँके कहियो पैसाके कमी नहि रहत। माता अभी तऽ नहि कहता जे करोड़ रुपैआ चाहे लाख रुपैआ रहत, लेकिन ओ तिजोरीमे अहाँके पैसा कखनो कमी नहि रहत। कनिक चाहे विशेष अहाँके ध्याने रहत ओहि तिजोरीमे। तऽ नवमीके पूजा ओ जे अपराजिता फूलसँ छनि से हुनका करू। कथी ला? तऽ अपराजिता भगवती छथिन, माता भगवती छथिन आ अपराजिता फूल चढ़ै छनि नीलकण्ठ कर भगवान जे छथिन, शंकर जी से नीलकण्ठ। तऽ नव दुर्गाके माता जे गौरी भऽ जाइ छथिन तऽ नीलकण्ठ हुनकर नाम छनि, तऽ नीला फूल छनि, ताहि लऽ कऽ माताके नीला फूल चढ़बै छथिन, माता बहुत प्रसन्न होइ छथिन। नव दुर्गा, नवे नवे दुर्गा सिद्धदात्री छ सिद्धदात्री छथिन माता। सबके सिद्ध कऽ कऽ, अहाँ सबके सिद्ध कऽ कऽ तखन माता जाइ छथिन। नव दुर्गा सिद्धदात्री छ। तऽ अहाँ सबके नव दुर्गाके कथा देलहुँ हँ। हमरा तऽ अबैए नहि, जे अबैए सएह कहै छी अपने सबके। लेकिन ई कथा जे सुनब तऽ 9 दिनके जे व्रत केलहुँ हँ, 9 दिनके जे पूजा केलहुँ हँ, से अहाँके फल भेटत एहि कथामे। एहि कथामे कोनो संशय नहि छै जे ई कथा अहाँ सुनब तऽ अहाँके 9 दिन जे व्रत केलहुँ हँ, 9 दिन पाठ नहि केलहुँ दुर्गा सप्तशतीके, तऽ अहाँके पाठ कयलाके फल भेटत। 9 दिन जे व्रत केलहुँ तिनकर फल भेटत। ई गलती नहि अइ, से अपने सबके कहि रहल छी। से अपने सब ई बात सुनू। आ दशमीके अहाँ सब जयन्ती काटि कऽ आ तखन अहाँ सब खायब, आओर कौआ कौआ बाजऽसँ पहिले काटि लेब आ सबके जयन्ती देबनि, आ जयन्ती दऽ कऽ तखन अपने सब व्रत तोड़ब। नव दुर्गा जे अहाँ नवरात्रा करै छी तऽ 9 रात्रिमे तोड़ू, लेकिन कोनो कोनो दिनमे 8 पूजा होइ छै, लेकिन दिन तऽ 9 भए जाइ छै। ताहि लऽ कऽ नव दुर्गाके ई कथा छलए। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽके, लाइक करऽके नहि बिसरबै, कहऽके नहि बिसरबै। जय मिथिला, जय माताजी।